छुटगरे। अहाँ नहीं हंसियो, अहाँ बाप छियै, सीना तानि के रहियो। अखनिए रहल पारी ला रूसल, आ तनिका दिन में सारी ला रूस जाए। पीस बोलै छियै, सुनाय में तोरा कम दैयो, पीस के हिसाब से दै छियै। अरे बौआ यो एगो पीस के हिसाब से? हाँ 20 रुपया के है। ये केना सांप जकाँ एना मूड़ी केने छै, फोप कटने छै। बुढ़ा गेल छियै, टेढ़ भेल छै। आ ओ कन्हे के एते देता पैसा तोरा? चल फिर चले, फिर चली जी। सुन ना कहबो कि काकी एकरा साँझ कल तो चलबे करब हाट, अखनी एकरा चाट उट के भगा दै छी। कुछ हाँ चलब हाट में से चले बाद में सब चाट। आ ई तो हम तुम्हारा पैसा से लिए ही। चलो मेरा अरे मुंह के पास लले रहू, हम जाइ छी की नीक जकाँ रहू, तऽ पोता पोती खेलेबै, नीक जकाँ रहबै तऽ। मैं गे हमरा डर लग, मन घबराय। नहीं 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 डर, हमरा कोनो तकलीफे नहीं है, कुछो नहीं छै, कुछो नहीं छै। कनिया भेल ना, कनिया भेल अहाँके सबके कनिया रहै छै, बुझलियै? रह ठीक से। चल सुत, बड़का बड़का घाव देखाइ छै तोरा गाँव। देखो घाव नहीं है, कट हो गेलै। ठीक है, हम कोनो चीज के दिक्कत नहीं होय देब, बुझलियै? कमजोरियो आर होय है? नहीं कुछो नहीं। आ कुछो नहीं। गे कहीं ना हम 1.5 लीटर दूध पिए छी। हां दूध पिए छै कनिया के 1.5 लीटर रात में। अच्छा ठीक है, तो 2 लीटर दूध का उठाना धरा दे। सुतला में पिए छी, कहीं जगले में पिया दे तो हम मर जाए। बाप रे बाप, सुतला में पिया दे। बाप रे बाप, सुतला में पिए छै मेहमान, एकरा जगला में नहीं पिएबै त मर जेतै, सड़क जेतै। एगो डायलॉग अगर शुरू में गड़बड़ाया ना तो यही होता है, बैलेंस बिगड़ जाता है। बता चलो चलो। बुझलिए एक्शन। बुझलिए मेहमान, सुतला में पिया देबै, जगला में नहीं पी। मेहमान दूध पिए छै 1.5 लीटर, बुझलिए? सुतला में पिया देबै, बुझलिए मेहमान? सुतला में पिया देबै दूध, जगला में सड़क जाइ छै, बुझलिए? आ कनिए काजू किशमिश अनार सेब अंगूर जे सब होइ छै कनिए ध्यान देबै, दैत रहबै। बसिया भात दिया कबे नहीं कैली? बसिया भात भोरे, बसिया भात रात में जे भात बनै छै ने कनिए चोरा के दऽ देबै, आदत है दाई के बसिया भात खाइ के। ठीक है, वहाँ पर जाके जते विटामिन के चीज है ना सब कुछ हम दऽ देबै, हैं पुष्पा दऽ देबै, 10 मोला रिस्ट दऽ देबै, और कथी सब होइ है सब ताकत के शीशी सब दऽ देबै। बामी मछली खाइ के आदत। मेहमान ये हाँ कनिए बामी मछली खाइ के आदत है, बुझलिए? तरले तरले धिपले। अहाँ नहीं हंसियो, अहाँ बाप छियै, सीना तानि के रहियो। अखनिए रहल पारी ला रूसल, आ तनिका दिन में सारी ला रूस जाए। मेहमान ये हाँ माई जी कनिया कनिए दाई के बामी मछली खाइ के आदत है, तर के धिपले धिपले। बाबा सिर के शिकायत है की? नहीं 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 नहीं, बिचला नहीं खाई छियै, मुड़िए की पोछिए खाई छी बसिया भात में। अच्छा ठीक है, हम बामी मछली ला देबै। ठीक छै। अरे बाबू हाँ बगल वाला एगो अइलै कहलकै की जे कनिया के 6 महीना पहले से मिर्गी एनाइ शुरू भए गेलै, कनि साउस से पूछी ने जे बात सहिए छियै कि झूठ छियै? बाबू कथी कहै है, मिर्गी उर्गी आबै की? बाप रे बाप केहन बात बजै माय गे, गेहूं नेरा काका के मिर्गी काका, मिर्गी काका नहीं कहै छियै? तो मिर्गी काका कहलखिन कि हम आबि रहल छी ललिया के घरे बिदागरी देखऽ, तो बुढ़बा कहै छै ओकरा मिर्गी आबै छै। नहीं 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 समझी, मिर्गी बाबू सुने सब है ना तै दुआरे एगो मिर्गी काका छै, काका छै मिर्गी। हां हम कहिए कनिया के मिर्गी आबै छै। नहीं नहीं मिर्गी काका बजै छियै। चलू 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 चल। 7 फेरों के सातों वचन, प्यारी दुल्हनिया भूल न जाना। 7 फेरों के सातों वचन, प्यारी दुल्हनिया भूल न जाना। कट।